खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली। सब कतौ सैतू उतारू हमही करू। आ एगो जैसे घरमे भरि दिन जैसे कोठी से लगे थुथुन भेल रंगते आ पड़ल रहते, एको गो काज करते। ओना केला बजै छियै? गे हमही बजै छी, आँय हमही बजै छी, मुँह नहि देखत। हँ अरे तऽ हम एकर बीच सिंगारो नहि करू। सिंगार नहि करू, ई सब सोचतै के? हँ तोहर बाप सोचतौ? चूड़ी बेचै छी तऽ चूड़ियो वाला काम हमही देखियै। ई जैसे खाली हीरोनी जकाँ जैसे मुँह कान पोततै आ रहतै, ई केला देखतै? हम केला कुछो करब? अहीं करू ने सब चीज। बेसी जब सुखना तोड़ि देबो मारि चुलका से। हँ के दैया ज्ञान जरे हमर बाप पचार बियाह कऽ देलक, सौखीन जकाँ लड़ैत रहै छी राति दिन। एको के बुझाइ छै घर वाला है। तोरा बुझाइ छौ? भरि दिन जे खाइ छै आ पड़ल रहै छै ते, आँय जकरा बेचऽ पड़ै छै चूड़ी तकरा बुझाइ छै। गदैया गदैया गे घाममे जैसे मुरही के घाम गुट्ठी दऽ के निकलैत रहै। तऽ हम जाउ अहाँ जरे चूड़ी बेचऽ? बेचबे तऽ छोट भऽ जेबे, हीरो छै, केना बेचबे? दोसर के घरवाली बेची चूड़ी से? बियाह करऽ दिन में कथी कहि के बियाह केलियै? कथी कहि के? पलंगड़ी पलक झुलुआ झुलाबै, कमा के खियाबी बोलू। ताहि दिन में कहली जे चूड़ी बेचबाबै। नहि, छोट भऽ जेतै कानक चूड़ी बेच। हम जाइ छी चूड़ी बेचऽ, माथा पर ढोक हमरा कुछ नहि होत। खाली रुपैआ लेबला होत, रुपैआ लेबला। हट्टो घड़ी रगड़ा करते राति मन जाती, एक दिन सब चूड़ी लेबे आ फेंक देबी। कई घड़ी झोंटा पकड़ के पोटा बाहर कऽ देबो आ काना फेंक दै छै, कान चूड़ी काना फेंक दै छै। गे बाप कीन के धऽ गेल हौ? गे बोल ने, बाप कीन के धऽ गेल हौ? आइ ओना केला करै छियै? झगड़ा करबिया? झगड़ा नहि कान पर, झगड़ा नहि करबी तऽ कथी करतै? ये एगो मौगी है, आरो गोरा टोला में है से। गेदैया गेदैया क्या कर, हमर बाप पता धो गेल से नहीं जाए। ओइ दुनिया में आदमी के कमी रहे जे सौती जकाँ लड़ैत रहै छै। ये हम तोरा बियाह कऽ देलकै जे कही ना के भाग उगै रहे जे एहि घर में आई। हाँ न तऽ जैसे खेते खेते काम करऽ पड़ि आ घर में बैठल है जब महारानी जकाँ से बुझाइ छै तऽ कहल कहै जे हमर भाग उदय रहे। नहि। हमर गुरबती हम नहि निमन सही सही मंगले हर भऽ गेल। मन में हर कहबै तऽ कहि दै छौ मारि यहाँ से सोच कऽ देबो। झुटका चलेबे तऽ तोरा हाथ में बजल नहीं लागल। तोरे बजल के बजल ठकुआ नहीं लागल। अपने आप से ना हो। मन में हर कह ये मन में रख कमा कमा के दै छी तऽ खाइ छै। कहल कहै जे मन में हर कानून सब कहै। एक तऽ टोला पड़ोसा में गाँव घर में लोक सब दै छै जे मर गेली ते मन मंग मेहरा मंग मेहरा कहैत रहैया। आ एक इहो कहैया कानून नहि नहि ओते तऽ कमा के खियाबै छियौ, एक रत्ती लाड न हो आँय। करै छियो ना तऽ नहि करब केना? सौतीन कहैत रहै छै, ठुटकबैत रहै छै। केकर घर वाला सौतीन कहैत होती अपना घरवाली के? कथी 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 ला खाइ ला भेलू तऽ ला जल्दी। नहि भेलै खाइ। गया तऽ या गया गया तऽ हम भूख ले जाओ। आँय? नहि नहि, गामे गामे जाय पड़ैत रहैया ई छै से भारी लऽ कऽ भूखले पेटे जाओ या कनिको दरेक न हो गे, या केहन भऽ गेल। हमरा मारो सब बाजार गिर पटु बदल ठकुआ तोरा। तोरे बाजार के रकबा पकड़ भाग कऽ दै छी। नौकरी वाला चाउर से खाली कीन के दे। रुक ना, दै छी ओकरा चाउर। लो, ए छोट चाउर सब हाथ होता है। चाउर हम ही बिछिए। तो कैला क्यों ते आखिरी वाला कीन के ले ले? ले ना तो चूड़ी तू ही बेचा। हाँ हमरा पुते ने बिछा तू आखिरी। आइ तो दुखाइ लगैया। के सौंसे जिला घूमि कऽ देखै छियै एहन मौगी कतौ आ तोरा सन घर वाला हाय लोग के कतौ नहि देखै। हाँ कछि बट कमा के खिबी छियो। बड़ रुपैया आबे तो छठुआ मठुआ चाउर कैला कीन के लाबै छी? मटुआ मटुआ चाउर है। अखनी है। ओकरी है मिलियो बाप कहियो। हाँ एक नंबर चानी जकाँ झलकै छै चाउर। हम कह दै छी मर्दाबा हमरा बाप के नाम नहीं ले तू। बाप के नाम नहीं ले। सब का तू सुनबो हम हमरा बाप मदार के नाम लेबा तो ठीक नहीं होता। गे क्या कत खैन देबो अखन से। बता के ये माथा के चिकन है। हां भागो अबिल का दोनों दांत टूटले ही करत रहे। अपन मतारी बाप के हन रहल हो जहां जहां छी। केहन रहलिए के तोरा से चिकने चले। हां तोरा से चिकने चले। बाजार के पूरा बाजार खा। तोरा बाजार के तो तोरा कोरी फुटतो। तोर नहीं आता है। तोरे तू का पकड़ ले। तू मार दे तू नहीं भाग तू दे नहीं भाग ले। नहीं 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 ले। नहीं काना करबे। हम जरा में तू ढकिया तोर फेंक देबू। ढकिया फेंक देबे ओइ ढकिया में जैसे बांध देबे से कह दै छियो। तोर खसुआ हम चोगारी हमरा से झगड़ा करतो। झगड़ा नहीं चोरी लग के जा तू घर से निकलता कतैया के मन की सब जगह बतिया में जब मन लगत रही। बतिया के बेचे छी ओ में शंका कर छै गे के कथा के धरबे। हां शंका करै छै चोरी जैसे बेचे जनिया जात में की नहीं है कि मर्द बापे नहीं। शंका ना कर छी हम दोसर के मां जरे बतिया में कत निमन लगैया आ हमरा रहै छी से कना गुतनी आबै बात कह बात नहीं कहनो कह अखन त भेलै 5 साल बने ई चाय जाओ तब हम जाओ। चार बीच मेकअप करै छै मुंह कान तोरा हाथ में बीमारी पकड़ लेतौ। के तोरे पकड़ लेतौ तोर खसुआ लगवा ध लेतौ। हां तार कहै छै सब दिन घर से कर सर कर के निकल सरकार करै छी हम के कर कर करै छै तो। हां कहियो जे निमन मन से जाय दिते फोड़ ना मेकअप के सामान किनबो तो तोरा कमाइल में से देखी ना पहिने तो फोड़ खसुआ नहीं नहीं कतू जाय दे तू आ खाली हमरा से झगड़ा कर जाय दियो कैला छमर छमर करला। हां जत गेली तत छमर छमर छमर। हां हमरा केला कतू जाय देबे कर कैसे हमरा शादी त करबे करै छै कोनो हम करै छियौ। एकरा दिनी मन से बाजब से होबे नै करै छै। ओइ दिन तोरा जुतो सब से सब बतिया के बतिया के तोरा मन भरो त तू कथी हमरा जोरे बतियाई। ये कहबे तो कह के तो कभी जे कहैया कथी कहबी कहैया एकरा ते करनी तनी ने ना हो तोरा करनी नहीं बके भुटिया चलाक जे है तो त 5 हाथ के छै के त छी नहीं त तोरे जका छी। हां हां तो 5 हाथ वाली भेटतौ त भेट नहीं त कथी। हां कपार जरल रहे जे तो सटा गेलै। कपार जरल रहो त कथी उ त भोला बाबा के पूजने रहे जे हम भेटलियौ तोर गरबा गे के बजे चला जो नहीं होय छै बाल कहै छै भोला बाबा के कना पूजने छलियै एकरे लाग ए मंग में हरा के पूछतौ नहीं पूछतै जे लाइन लागल रहे बियाह करऽ लागी रंग बिरंग के तोरे जका नहीं जैसे इतना जगह उठा के लै चूड़ी बेचते बेचते हमरा मतारी बाप के फुसला गे गरबा के उन के बजे छै गे के फुसला लेलको हमरा। हां की न की खिया के जे तोरा से हम बियाह कैली। हमरा बाबू माय के नहीं रहे कुछो नहीं त तोरे सन मंग में हरा से बियाह क दिते या हमरा खिया जात पीछे पीछे के दैया गे माय गे माय गे ज्ञान के घर में द गेले हमरा मन जाते के या कि नहीं मन मेरा के छोड़ के चल जाबी हम। जो ना जो ना ये छे कैला आइए जो ना भाग ना चल जाबू त क्या पूछतौ नहीं कहना पूछै छी के पूछतौ तोरा। नहीं कहना पूछ सब देखियो तू हमरा कोन कोन दाता करै छै सब देखै छी कते सुख दै छी। हां हां कुछ दै छै कर कैसे हम छियो त छियो तोरा ई जे है से ठीक है त छियो ले छियौ से छियौ। दोसर बड़ा। दोसर वाला तो तोरा गरम पानि उझेल दितो। गरम पानि है एकरा नहीं अलकतरा उझेल अलकतरा। कह दे कि हमरा मार में बदल खसुआ खाई खाना नहीं बनतु आई घर में। खाना नहीं बनते हमरा हाथ नहीं बन दे ने। जो बनो। हां जो बनो। रात के तो बनाबे करै छी। अखनो बनो। आ दिनो के कहै छै बनाबे के। हां बनो गो। हां चल तो टीवी देख ले। तो देखबे करब हम जाय जो बनो। टीवी देख ले। आ जो बनो के जो। गदैया गदैया के ज्ञान कपार में सजा गेलै के हमरा तो मन होइयो की करू नहीं करू। एक दिन नहिरा में ल जाके खचारबै वही बाप मताई के टोला। रुक न तो खाना नहीं होती बनाए खाना तो बना लेबै। हुक्का लोली हो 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 हुक्का लोली। खाना बना लो हम खाइयो लेबै। खा लू तो तब। झूठे के दुलार नहीं करू हमरा। झूठे के दुलार नहीं करू। राक्षस जकाँ करैत रहै छी। अहूँ कहाँ चोरी छी? अहूँ तऽ मुँहे लागल बजैत रहै छी। ओहि लागी हमरा बियाह कऽ के लेली। बियाह कऽ के लेली सुख देबै दै छी सुख। सब दिन तऽ झगड़े करैत रहै छी। झगड़ा हम पीट लहरा दै छी तऽ बजा जाइए। आ उएह चीज कनिका समय पर कऽ देबै तऽ नहि हेतै। दालि तरकारी तऽ भइए गेल छलै। चाउर में देखलियै कते अंकरी छलै। अब गाँव में काम करै छी। कथी? चल खाओ। अहाँ खा लेली तऽ जाउ होय। अहाँ नहि खायब हम बुझै छी अहाँके। चलू सब तो खा लेलियै। हँ चलू। चलू। भारी केला खा लै छी। भारी है तब की करबै? जाउ खा लेबै। खा जाइ छी। या चूड़ी ले जा जाइए। ए चूड़ी लेबै? ए रंग बिरंग के चूड़ी है। ए ललका उजरका हरियरका पियरका जेहन लेब तेहन है। नहीं लेब डर डर नहीं लेब तऽ जाउ। ए चूड़ी लेबै ये। या चूड़ी ले जा जाइए। हौ चूड़ी वाला एम्हर आबा त। चूड़ी लेबै? हाँ तो उन्हें बोलैलियो चूड़ी लेबै की आबा ना जल्दी से। आबै नहीं जब चूड़िए बेचै छी तऽ आबै नहीं। तू ओते केला छमकी सा जल्दी से आबा ना। अच्छा ठीक। आबा आबा हम वेट करी छो तोहर जल्दी आबा। चूड़ी नहीं बेचबै। रंग बिरंग के चूड़ी छी लगे आबै रहे कनिका धरा दिअ बड़ भारी। केहन केहन चूड़ी लेने छी? ए बरसा के चूड़ी सब ई देखियौ ने गदया गदया गे एक नंबर के चूड़ी है। पेनबै तऽ कहबै जे से पेन लिअ चूड़ी। निकालू ना जल्दी। अच्छा है बोलबै नहि। देखो केहन चूड़ी लेब। हमरा सबसँ चिकन चूड़ी लेबै। ए अबे करके देखियौ ई जैसे बनारसी चूड़ी। ओते बढ़िया नहि, नीमन नीमन देखाउ ने। हे ई बम्बईया। हमरा बम्बई दिल्ली के नहि चाही, नीमन नीमन देखाउ तऽ देखाउ। हे ई कलकतिया। चमकौआ चूड़ी देखाउ ने। चमकौआ लेबै? गेदे गेदे ओहो रखने छियै की। देखू तऽ ई चूड़ी केहन है। ओते बढ़िया नहि, नीमन केनका देखाउ ने, तेहन देखबै। तोहर जो देखो कते नीमन लेबियै। हमरा सबसँ नीमन चाही, सबसँ आ नीमन। सबसे नीमन लेब तऽ हे हम कहै छी। कथी कथी कहै छी यार? आ देखियौ ने केना मखमल वाला चूड़ी है। ओ, तोरा तभी से कहै छौ समझ में नहीं अभी। सुना, हमर घर वाला है ने से पाइ देने की। आहा। हमरा कहल कि है से नीमन चूड़ी ला आहा। सबसे चमचम। गेदैया गेदैया के से बात है तऽ से कहू ने। आ तू तभी से बुझी नहीं छला तऽ हमरा लाज लगे, केना कही। लाज लग देखिए चूड़ियो फूटि गेलै गेदैया के। धरा न ताले एगो चूड़ी फूटि गेल तऽ घाटा लागि गेल पूंजी में। केना एते अथी करी। देखियौ केना चमचमाइ छै। ई चूड़ी अहाँके हाथ में बड नीक लागत। चूड़ी तऽ पहिने। हाँ बढ़िया गेदैया गेदैया के कहै छै बढ़िया। ए ई चूड़ी जे पहिरब ने आ राति कन के जे डिबियो मुझा जाय तऽ भरि घड़ी जोत रहत। केहन बात बोलै छी अहाँ? साचे कहलियै, मजाक नहि करै छी। अहाँ हमरा एहन बात नहि बोलू, हमरा लाज लगैए। लाज लगैया कहाँ दन। लिअ तऽ पहिर भेल ने दाम पसीन। दाम केना कम करू? जाउ, अहूँ केना करै छी? अहीं से हम लै छी आ एना बजै छी। गेदैया गेदैया हे दाम नहि कम करबाउ। एक एक पाइ जे है से हमर घर में जे है। हमरा नहि खाइ से महेंद्र वाली के केतना दाम नहि दै छै आ हमरा ठके अबै छै। ये साचे कहै छी, एगो पाइ जे कम कऽ देब ने तऽ एक एक पाइ के हिसाब हमर घर में हमर जे कनिया है बैठल महारानिया ओ जैसे लै है। ओकरा दै छै महेंद्र वाली के चूड़ी केनका दाम नहि, हमरा दै छै एतना, तऽ अहीं पर विश्वास करब हम। ये तऽ महेंद्र नगर वाली जैसे एहने चूड़ी लेलकै वह कहलियै ये या ई लिए ने 50 रुपया में देब। ए अहाँ हमरा ठके अबै छै ने, बड़े चलाक छी। गदे गदे के केना के समझबियै एकरा। अहाँ हमरा नहि ठके सकै छी, बुझली? हम महेंद्र वाली नहि छी। ए सुनू ने कहै छी, हम कहै छी हमर बात मानू, ई चूड़ी पहिर लू बुझली। आ घर वाला ई चूड़ी जब पेन लेबै तऽ घर वाला अहाँके बड़े मानत। अहाँ कथी बजै लगे? सचे कहै छी। लू पेन्हाइए दू अहाँ एते। अच्छा हाँ तऽ से तऽ कहै छी। आ बढ़िया लगतै कि नहि? आ देखियौ ने ए चम चम करत आ बढ़िया लगतै। आ कोनो हमर घर वाला के पसंद नहि होतै तऽ? नहि होतै, होयबे करतै। कोनो हम अहाँके घर वाला के देखने नहि छी से। जाउ, कथी कथी बोलै छी। देखियौ तऽ चूड़ी कते नीमन लगैया। एना पाइ पहिने पाइ दऽ दू। कते भेल? आ कहलियै तऽ 110 रुपैआ कए बेर कहू। लू। गे दैया गे दैया गे 50 रुपैआ देखबै छै। तऽ कते भेल अहाँके? 50 रुपआ नहि लेब तऽ कते? दर्जो नहि होतै से कहल लू ना, जे बड़ नहि। अथी कर मनबे। हाँ बड़ चलाक छी, पहिले चूड़ी पेहन लेलियै तऽ 50 रुपैआ देखबै छी। ये लू धरू पैसा। हे हम नहि मानब हम ओहि पाइ से। हम कहि देली ई जैसे 110 रुपैआ, 1 रुपैआ 2 रुपैआ छोड़ि देब कि ओते ओते रुपैआ छोड़ि महेंद्र देब। नगर वाली के कते रुपआ छोड़ते? हमरा 1 2 रुपआ छोड़ते ने हम। क्या दैया क्या दैया गे महेंद्र नगर वाली कहिया ई चूड़ी पेहन के देखल? हाँ हम तऽ देखबे नहि केलियै। है ई खाक सन के। काल्हि कुमार छम छम आबै छलै चूड़ी। या तऽ छम छम दियौ, छम छमाइ छै। तऽ हम देखली हाँ नहि। तऽ ई जैसे तऽ इएह पेहन लिअ लाउ। कैला से हम बढ़िया पेनब, अहाँके कहली ने हमर घर वाला देखते तहन। हैं, घर वाला देखते तऽ घर वाला से पाइयो ने लेबै। तऽ लेली ने कि अहाँ सबके अहीं के दऽ दू? नहीं ई हमरा नहि। देलकै या। बात बुझू ने, हे हमरा घर में हमर कनिया जे है एक एक पाइ के हिसाब लै छै आ 2 रुपया जे कम रहै छै तऽ गे दैया गे दैया गे हमरा तऽ दशा लगा के दऽ दै छै। अहाँ झूठ पर बोलै छी तहन के बड़ा आ लू करै लू छी। होते हमरा हमरा कथी भनसा हेलो। कर जाइके, लू पैसा दस। नहीं ऐसा नहीं हो, जाओ। केना कहै छी अहाँ? एना करू अहाँ चूड़ियो लऽ लू आ जैसे पाइ हम लू जाइ। लू लू, हम केना अहाँके चूड़ी लऽ फेर अहाँके दुनू में झगड़ा भऽ जायत। लू लू, आब ओते हम दिए नहि सकब। अकेला नहीं सकब। गे दैया गे दैया गे 60 गो भेलै 70। हे हम साचो कहै छी कोन क्रिया किया बचत नहीं। केहन छियै, साचो बोलै छी अहाँ, ओते अथी झूठ हाँ नहीं ओ 20 बोलू। टका हाथ में बचल। ई 20 टका हम राखब के हम हम के दऽ देब? हम नहीं देब, हम कहि दै छी ल। केना करै छी अहाँ तो? ये ये अहाँके बड़ी जैसा तिरछी कटारी छी। हाँ गदिया गदिया अहाँ काल्हि से कम में छी तैयो। काल्हि के जैसा कनिया आ गाल बदमे छै कते चला के, बाप रे बाप, बुझा पूरा जनकपुर बेच लेतै ई कनिया। भऽ गेल, छोड़ू, अहाँ बड़ बोलै छी। हम नहीं मानब, हम कहि दै छी। लो पैसा लो। हाँ जाइए तैये। कते भेलै जैसे 70 आ 90। आबित रहब, सुनली ने? 20 रुपया छोड़ा लेली। तऽ कथी भऽ गेलै, दोसर चोटी लऽ ले। आ हमरा चूड़ी निमन निमन आब निमन निमन आयत नहि तऽ हमरा कहि दे, बुझलियै? और घर वाला हमरा कहियो निमन से अथी निमन निमन चूड़ी सोना अथी हाँ। साड़ी सुन लगबै ला। ठीक है, तऽ पाइयो जैसे मांगि के राखब। हो तऽ हम रखने रहब ने, तऽ लो, हम जाइ छी। उठा दिया कनिका। हे अबित रहब की हमहूँ आइ बहुते बाजि लेलियै, बुरा नहि मानब, बुझलियै ने? अबित गदैया रहब। गदैया आगे केहन कनिया है, बड़ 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 बजै छै, बड़ बड़ ही है। जाइ छी या चूड़ी लेबै ये। यहू गली में कनिया से भोलकी मारै छै, ए चूड़ी लेबै। तऽ ओना के तकै छी नहि लेब का। हाँ ए रंग बिरंग के चूड़ी छी धने। हाँ बनारसी है, कलकतिया है, बम्बैया है, राजस्थानी है, ये जेहन हो मन हो तेहन लिया। नहीं हम छोड़ रहू कहलकै जे जी गुरुजी, टाइम देलक। जी जी गुरुजी। गुरु, हम नेहरा आबैया। चूड़ी लेबह? चूड़ी लऽ के कथी करब? हाँ गुरुजी। कथी करब चूड़ी लऽ के? गुंडा जकाँ करै छै, देह में नहि ना गुदगुदी लगैया। कहि दै छियौ, गाली दऽ देबौ। हाँ देखला देखला यार, कहि दै छियौ, हम किछु नहि होतौ। देख देख ए गुरुजी। ए बाप मेरा। एहिमे करने का नहीं रास्ता। अरे आइ चलि गेलै, काल्हि अपन सब पानी देखी ना, अही रास्ता से घूमते ना। देखो निकले गए हे अनधरा ना। दीदी, कथी भेलै ये? गदैया गदैया। कैला तऽ डराइ छी ये, की भेल? हाँ दू तीन गो छौड़ा मतलब सब दिन के हमरा जैसे की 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 कहैत रहे। तऽ ओहि लागी अहाँ डरा गेलियै? डरावने गदरा गदैया हमरा कहैत रहे डार्लिंग, हमर तऽ हाथ पकड़ि लेने छल। सुनू, कहै छी डराइ के न है। चिन्है छी ओकरा? कतऽ के यौ? चिन्हबे करै छी की। कतऽ के से हमरा कहू ना। ये वही टोला पके है। अच्छा, तऽ बिहान अहाँ चूड़ी लऽ कऽ चलै छी कि ना? तऽ अहाँ घरे हमहूँ चलब, पाछा हम रहब आ देखै छी हमहूँ की कहै। सब करम तऽ कऽ देबियै मर्दाबा के। कथी बुझै छी मर्दाबा? हमरा घरवला के ओहन ओहन बात कह। हाथ पकड़ि लेने छल, की कहिए डार्लिंग, एम्हर आउ ने, एम्हर आउ ने कहै छल। सुनू ना, कहै छी अहाँ नहि डरब। ये हम छी तैयो अहाँ डराइ छी के दैया? हमरा विश्वास ना आबे। करे तऽ थर थर कपैया, देखी ने। तऽ ओही ला तऽ कहै छी नहि डराउ ना। आबे विश्वास हमरा? ए, से तऽ हम झगड़ा कऽ लै छी, लेकिन दोसर के गाड़ी में देखते करे थर थर कपैत रहिए कोई। अहाँ चिन्ता चिंता नहीं करू, बिहान हम चलै छी अहाँ संगे। हम देखै छी जे के है। झाड़ू बढ़नी लऽ के ओकरा तुमके खरहरि देबी आ बहारि देबी हम। अहाँके ओने बुझाइया? चलिए किनका। हाँ तो जायब कि अहाँ चिंता नहीं करू, डराय उराय के जरूरी नहीं है। चलू हाथ गोड़ धो। पुलिसवा से पकड़ा देबे। ये सब करम कऽ देबै, अहाँ कैला चिंता करै छी? एगो सलाई लली है, एते बाबा दाढ़ी है, आगि फूकि देबै दाढ़ी में मसरुआ के। हाँ ये छोड़बै नहीं। फूल के नहीं देबै, उखाड़ लेबै ये खुंटा के पीछ के। हाँ छोड़बै नहीं। जाओ गोड़ हाथ धोया, भूख लागल, जाओ तो। गे रुकना अरे दादा काका हम कहै छी अहाँके नहि डराउ, अहाँ कैला एते डराइ छी? हम छी ने, काल्हि चलै छी ने अहाँ संगे हम। अहाँके हमरा पर विश्वास ना आबै? विश्वास अहाँ बने रहती तऽ केकरा पर होतै? आब अहाँ बिसरि जाउ, एक चिंता छोड़ू। भरि दिन गेल छलियै चूड़ी लऽ के, भूख प्यास लागल। जाउ जाउ, ई हम लऽ जाइ छी, आउ जल्दी से। कहि दै छियौ ठीक नहि होतौ। ए चकरा हटा। देख ठीक नहि होतौ, कहि दै छियौ। या ए के छी अहाँ? हिजड़ा के छेड़ते तऽ केकरा छेड़ते? इधर धर बाबा। मेरा के नहीं छेड़ते, मतलब चीजे छेड़े वाला। हाथ लगा के हाथ धो। हम पूछै छी हिजड़ा कथी के ओकर घरवाली छी? अहाँके हिजड़ा न करबियै? कमजोर छी, कमजोर छी, कमजोर छी, कमजोर छी। कथी बुझाइ है? ओकर कनिया छी हम। हाँ हाँ, हमरा इज्जत ना है। हम पूछै छी अहाँ सब जे एकरा एना तंग करै छियै, की भेल उमंग में हर तऽ आइ कथी एकरा अहाँ सब जकाँ स्वतंत्र भऽ के जियै के अधिकार न है? आइ एगो मंग में हर के इज्जत प्रतिष्ठा नहीं होय है? नहीं करबै। आइ ओकरा समाज में जियै के हक न है? कथी बिगाड़ने है अहाँ सब के? एकरा मेहनत कऽ के 2 रुपया कमाइ अपन घर परिवार चलबै सेहो नहि देखल जाइया? जहिया जहिया आबै छी कहिया तहिया जैसे कहिया दार्जिलिंग कतऽ कहिया कथी कतऽ। आइ दिन से जे कहियो एना जे परेशान छलियै तऽ अहाँ सब संगे हिजड़ा नहि, अहाँ सब हाँ ठीक काटि लेबै, ठीक ठीक काटि लेबै से जे कहि देबै लटकि देबै। काम ना धंधा हब आ बैठल रहै छी जहिया तहिया आ दोसर के तंग करैत रहै छी तऽ अहाँ ने हिजड़ा भेली? एगो मेहनत करै छी, कमाइ छी, घर परिवार चलबै छी, अहाँ सब गामे गामे चूड़ी बेच के जतऽ ततऽ चूड़ी बेच के घर परिवार चलबै छी, दुनू प्राणी सुखी से रहै छी। तोरे जकाँ तोरे जकाँ एकरा संतान हजार गो एहि दुनिया में है कि नहीं? ओकरा सबके जीवन के अधिकार है? भगवान ओकरा केना बना के पठेले है नहीं खबर। कि अहाँ सब जीबे आ ओकरा मारि देबै परेशान कऽ कऽ के? जबकि अहाँके हक हवे ओते ओकरो हक है, तऽ अहाँ से ओ कथी के कम भेलै जे अहाँ सब ओकरा परेशान करबै? आइ दिन से फेर परेशान करबी? हाँ? दीदी आइ दिन से एहन काज नहीं करबै हमसब। एहनो के आइ दिन कपड़ा धके लटकि देबौ, फाड़ि देबौ, चीर देबौ। हम आइ दिन सुनू से ने, ओकरा अपन गलती के एहसास भऽ गेलै, आब छोड़ि दियौ। आइ दिन से हमसब गलती नहीं करब। एहि समाज में अहाँ सब के हमसब सहयोग करब। यदि अहाँ सब के कोई छेड़खानी करते तकरा हम ठीक करब। बुझि गेली कि नहि? हाँ। मन में आरो के घर परिवार होइ छै, ओकरो संसार होइ छै, वही कि नहि? हमर घर वाला है ओ। कान पकड़, कान पकड़, कतेक दिन रही से सब नहि छै हमरा। चल मेरा उठा ला। आइ दिन के बाद एहन नहि होबक चाही दोबारा। कोइ जे एहन गलती कलकै ओकरा एहने पहनी खराब लगे। हमहूँ सब मारबे वन के की रे, हमहूँ सब मारबे। अहाँ डरा गेलियै, देखलियै? डरा गेली कि डरा देले रहे ओ तऽ अहाँ एलियै तऽ आइ जैते हमरो हिम्मत बनल। कनी लोक के अपना लड़ऽ पड़ी आ एहन एहन के तऽ ताकि ताकि के झटिया देबै। अहाँके ओहने बुझाइया? चलू। हो हो। हुक्का लोली।